देलखिन। खाली हिन बेटा के मन बढ़ने छथिन खाली हिन। अरे हम कथी बिगाड़ी आय कथी ले अहाँ भोरे कथी भोरे नहि अथी करने बिगड़लखिन? रहै छी? भरि गांव के आरो लोक सब छै कि नहि छै? भरि गांव के लोक केना जाइ छै बाहर, जाइ छै कमाइ, दिल्ली जाइ छै, बम्बे जाइ छै, कहाँ जाइ छै, कहाँ जाइ छै। आ हिन तऽ खाली बेटा के चढ़ा बढ़ा के राखि देलखिन, घर ही में रह, घर ही में रह, कतौ जाय के नामे नहि लै छै। अरे बाहर कतऽ जेतै आय, बाहर कतऽ जेतै? ना। आइ तारीख ओ कतौ गेबे नहि केलै तऽ बाहर ओ की जाने गेलै की ठीके होइ। छै कहे बाबू, हम बाहर ताहर नहि जाब कमाए ला खटाए ला। हां, घर ही में हम रहबै, घरे में पैसा। रहब। घर ही में आके पेट भरे तऽ कैला जे बाहर कमाए ला खटाए ला? बाहर में आरो गाँव कथी के धयल लोक है जाइ छै तऽ? कि नहि जाइ छै? हमेशा बाबू हमरा कहे बाहर जाला, बाहर गाँव में जाला। रहै तऽ अहाँके किछु नहि है, कुछो की नहि है। नहीं, बाहर भीतर देखल रहै छै लोक के, तऽ लोक जाइ छै, देखै छै, सुनै छै, जाइ छै तब ना कि घरे में बैठल सब कुछ देख लै छै। आ कथी हम करै? नहि गेलियै तऽ की भऽ गेलै? नहि तऽ कथी करै कि हम नहि गेलियै तऽ की भऽ गेलै? तऽ एहने तऽ चाहै छथिन कि जेना हम करी तेना हमर बेटो करी, एहना चाहै छथिन। अहाँ खाली झगड़ा झाँटी केने रहै छी। की भेल? दाइ, दाइ, की भेलो? दाइ, दाइ, की भेलो? अगर की भेलै रे, की भेलै पूछी ने रे। चुप ना, केला कनै छी ये? की भेल? की कहली दाइ, की कहली? ओ मतलब नमहनमा तोरा मारि के भागेल को हन आ 3 दिन से खाइला न देहो नहीं? आ नहीं देखियै जाइए तू नमहनमा। वहाँ पर ओकरा लंग, एते रह घर में। हाँ, हिये रहब। भाई देखै छी ने कमाइया तऽ किया चिंता नहि न कर। रहब? रहते नहीं तो एतऽ। चिंता न बड़ कमाइ कर। छै ने आँय? अखन बाप जिंदा हो गए, तोरा ई घर में राखबो, तू चिंता न कर। तोहर भाई जिंदा हो, तोरा एते खियाबो पियाबो, एते रखबो। छोड़ दे नमहनमा के। नमहनमा के हम फोन क के आ बजा के तेरह करम नहीं चुप कऽ देली थिन, तो पहले बात समझ लेथिन तब खुद। कथी एक बात टाइम पर समझिए? कुदल छथिन से। हमरा बेटी के मारलक है, हम बात सुनिए? ये दाइ। हैं? हम बात सुने ला तऽ हम खड़ा छी। ये दाइ। हाँ, हमरा बहिन के मारलक, हम ओकरा तऽ कूट के पिचार के खचार देबै। आब अच्छा। हमर मार के जहि लड़ाई करे, एके पीढ़ी के तऽ छियै, जहि लड़ाई करे। आप दियौ ना ओकरा गट्टा के हम काटि देबै, जाहि गट्टा से ओकरा, जाहि हाथ से ओकरा मारलक है हमरा बेटी के ते हाँ तै छोड़बै गट्टा के नहि। काटि देबै बढ़िया ओकरा। तरह से थकूच देबै, मुंह के पुआ कऽ देबै ओकरा। एतबे हम बजे के आरो कथी? कथी? दुनू हाथ से ताली बजै छै, एगो हाथ से नहि बजै छै कुछ। अरे हमर कथी? बेटी, हमर बेटी की गलती केने हेतै? की गलती ये केने हेतै हमर अच्छा, बेटी? चुप। हैं? कैला आखिर मेहमान कैला मारलक जे कहियो तऽ? सब काम कर दै छै, 4 बजे भोर, 5 बजे भोर में उठ के सब काम करै छै, तैयो आबे बिन बिनैले मार। देखियौ कने। देखियौ देखियौ दाइ, अहाँ एक एकलौती बेटी छी, अहाँ तऽ शुरुए से तमसा छी। मेहमान अबै तऽ अहाँके शिकायत कहै, अहाँके मेहमान के शिकायत कहै छै। कोनो नीक बेजाय होइ छै, कोनो अगर बात भइए जाइ छै तऽ लोक घरमे ने रहै छै कि अहाँ दुए दिन पर नहिरा भगबै तऽ ई कोनो अच्छा बात है भेलै? छोड़ा, गबर गबर मुंह की ताकै छी? की करबै तऽ कहबक ना। रे फोन ला ना मोबाइल ला। हाँ, मोबाइल लाब। मोबाइल ला ना। अभी ने महनमा के बोलाबै छियै, ओकरा बढ़िया से हम सगाई करै छियै। मोबाइल नहि भेटलो, ला खोज। लाबै छियै हम खोज के। ला, आइ देखा दै छै नमहनमा के फोन कऽ एते के जे हम। कूदै छथिन तऽ कैला बेटी के बियाह केलखिन? केकरा नहि ससुरा में दुख होइ छै? हम हिनका घर में तऽ हमरा दुख नहि होइया? कथी दू? हम की केलू अहाँके मारू? कथी की केलू? हमर बेटा मारे है आँय? देखो तऽ हमर बेटा केहन केना तऽ जेना हिनकर भोरे कहै भोरे छथिन उठि के ने, अंगना घर तेना बाहर दे हुनका हुनका नहि मारने होथि, उहो कहैत होथिन कि हम नहि मारने छियै। आ चाहे कुछ कोनो बात बुझ समझ लै छै, बूढ़ बुजुर्ग भेलखिन, अभी अकिल। बाबू, की भेलौ? हम फोन कऽ देले नमहनमा के, आबै है कल। आबै? हँ हाँ। ठीक है, आबै दी, आबै दी ओकरा। उएह तऽ हमरो नहि समझ में आयल। अरे ई लोक जे कि की भऽ गेलै? ऊ एलै कोने तऽ ओकरा से पहिले ई जोर से कोना लगलै? तू कहले करली कथी कथी होलो तोरा? बहिन के याद। ठीक है, ढक। घर घुसले, घर में रुक के आ तकर बाद फेर फोन कर। हम देखैत में ऊ कोने ते तऽ तोरा से गला मिल के भैया, तू ओकरा से पहिले, ऊ ओतऽ एलै आ ई ओकरा जोर से कोना लगलै। ऊ ऊ करते एला, इहो आ ऊ सुनै करे छै कि लगलै। नहि सुनै छै? तू कहले करली? ऊ नहि सुनलक। सुनी, बहिन तऽ सामने है तऽ ओकरा याद में किया खनतै? बहिन कनते तऽ कलेजा नहि फाटतै? आँ? हमर बहिन सामने तऽ ताहि दुआरे हमहूँ काने लगली। मोबाइल लगा घर तऽ कहल, अच्छा घर तक गेलन, कैमरा में देखा रहले हन ओतऽ, ओतऽ से कहै छै हम फोन तऽ कऽ देलियै, मोबाइल लगा ही कहै छै। सब कार्टून बाप सब रे बाप, एगो जाइ छै तऽ एगो दऽ कऽ जाइ छै। एगो अपन कार्टून रहे, महेश, महेश जी सब रहे। उमेश जी चलो। बना। हाँ, उमेश जी, हाँ। रे अच्छा, हाँ। एहि पर में दाई कोनो भी बात भेल तऽ घरे में नहि रखतहुँ, एतऽ जे ई हम लोग सुनते, गाँव घर के लोग देखते 2 दिन पर। रेडी एक्शन। दाई अगर कोनो तरह के बात होइ छै तऽ अहाँ घर में रखती, अगर बेसी अहाँ के तकलीफ देलक, दिक्कत देलक, मारलक पिटलक मेहमान, तऽ अहाँ फोन करती, बाबू के बजैती, भैया के बजैती। ला बाबू, एना जे भाग ला भाग अबै छै फोन। की कहत? ला न मन दिन पर अहाँ दौड़ के भगै छियै, भागे में कोनो नीक कहै छी लोग। हुनको के तऽ दूसर हेतै कि देखी केहन घरवाली दौड़ दौड़ के भगै की छै। भेला हो? हेलो जादे नहीं हेलो। करथिन बाबूजी, ठीक से बात करथिन। हेलो हेलो। हाँ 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 नमान। हाँ बाबूजी गोर लगै छी। है नमान, अहाँ एनी आउ पहिले, हमरा गाँव पहिले आउ अहाँ। ये की बात भेल? अहाँ के हम देखा दै छी आइ, अहाँ खाली पहिले हमरा गाँव आ। की आउ। अरे की देखा रहल? जनैते हमरा बेटी के मारि के भगेलु हन, तेनाहिते अहाँ के आइ छोड़ब नहि हम। जाहि हाथ से हमरा बेटी के मारने आब ओहि ओहि गट्टा के हम काटि देब आइ। बाबूजी आउ। एना कला अपने तमसाइ खाली छथिन। भट भेल छी। नहि पहिले आउ अहाँ, हम आयब, अहाँ एबै तभिए फरिएबै आब। अच्छा ठीक है, राखो मारा। आउ आउ जल्दी। ला बा निकल आबै। हाँ हाँ आबि रहलहुँ। अच्छा आ दिखा दै छियै ओकरो हम। ला एगो फांसो सब के जोगाड़। हाँ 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 ला जोगाड़। निकालथिन बंदूक उड़ा देथिन। ला ना हंसुआ सब ला ना, ई काछुल से किए तो ओहिमे मुँह के नाप दे पुआ करबो ओकरा आइ से। ने हम एना नहि कथी बनेब। करै छै अहाँ? ई ब्रेड बनबै वाला देखियौ तऽ ई की से की उठा ले है कन। बाबूजी हिनकर दिमाग सठिया गेल हन। नहि कन्या, ओहिमे केरा एगो उठा लिया, उठा लिया एगो अरे हम केरा। कुछो नहि आरो करबै। कहू ना। नहि नहि देखै छियै, देखाइए दै छै अहाँके नीक ओकरा। लागैया ना? अहाँके नीक लागैया ना? तुम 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 काहे पक्ष लड़ रही हो? तुमको तो बार बार कह के बाबू ओकरा मारने बिना छोड़ियो नहीं, हम ओतऽ रह नहीं सके। हाँ अहाँ कटवा देबै, ई करवा देबै, ई सही बोले, तुम उसका विपक्ष में रहो ना, तुम काहे सीधा हो गई रे? तू कथी उठा के अनली रे? ओ आमलेट बनबै वाला। साला आमलेट बनबै वाला उठा के लो आयल रहे। यो सर ई रे लो जोड़ा के तू झोरा लऽ के कऽ ले अभी। पबजी के पेन उठा के ले, धक्के से दो तू उधर झोरा लऽ के किया एतौ तो? हाँ फ्राई पिन उठा के ले। रे हाँ एक्शन चलो। हाँ अहाँके नीक लागैया ना? हाँ नीक लागैया ना? हाँ हाँ बाबू ला मारिया खूब। यहाँ से काट देबो ओकरा हम, अब काटि दियौ। छोड़बै नहि। कन्या आब दऽ के। ओहिमे से एगो चेरा अहाँ लऽ लिअ। हम कुछ अहाँ नहीं करबै जोगाड़ बाबूजी। केने रहब। हाँ पिजा लेथिन। बाप रे एगो बेटी हाय, वाला के हाय। बाप के एहन किरदानी कोनो बात बुझै छन? नहि कन्या, और बात कहते तऽ बर्दाश्त कऽ लेतियै हमहूँ, आ हाथ हम कना नहीं छोड़ि रहब देलकै बाबू, घर में मारत रहे खाली, हम नहीं रहब। हाथ कना उठल के मनमा एकरा पर। तऽ एतबे होइ छै ना तऽ शांति से दोसर बियाह कऽ देथिन। आज तारीख हम हाथ माने नहि तीन चारि गो पकड़ने बियाह हेबै करैत बेटी रहथिन के जिंदगी पीछे। भर। आ उ हमरा बेटी पर हाथ उठा देलक। एगो हिनके बेटी है आरो कोई नहीं है। और कोरा है का? हम नहीं रहब। लेकिन अन्ना नहीं करे है दोसर बा जना हमरा बेटी के साथ करे है दिन ना पर तऽ हमरा दिन। बहिन के साथ में हिन गेल खाली रहै, मन तऽ बनेने काटबो छथिन, ओकरा। बेटा बेटी के बिगाड़ के रखने छथिन। जे मन होय से करथिन, जे मन होइ छै हिनका से। नहीं कन्या, आइ अहाँ रोकब नहीं हमरा, आइ रोकब नहीं, चाहे खून के दार के न बहि जाए। बाबूजी गोर लगै छी। एलू आबि गेली। बात समझ लेथिन पहिले। अब पकड़ रे, पकड़ ना। काटा ना, पकड़ने छियै, चल काटा। कन्या। एकरा लोल के काटा। देखियौ भौजी, देखियौ। ई भऽ के तैयार नहि छै। उधर फेंक के ऊपर से सरकोगे उसको, दो हाथ और 2 मिनट तक होगा घमासान। ये कूदोगे कभी इधर से इधर से, ये तुम भी सब मिलकर उसको पकड़ना। रेडी ना, मार मार छो मार, हाथ इसका सब पकड़ेगा। एक्शन पकड़िए। बाबू काटा ना हो। काटा, बाँहि के काटा। छो मारे दे रो। बाँहि के। अरे हम अहाँके नमान छी। इसका हाथ को घींचो ना तो तुम इसको करा काटो ना। आराम से आराम से आबे के फेवर में। ताकि आगे पाछे सब होई। साला तुम छोड़ाओगे ना वाले हो ना कि तुम उसको कहोगे मार दो ना वाले। बाबूजी पहिले हमरा बात पूछे त। हाँ। नहीं यहाँ पर तुम इसका जब हाँसू छीन के पूजा हाँसू छीन के जब फेंकोगे तब ऐसे छरपेगा, सब मिलके घेरोगे, इसको बचाओगे इसको। रेडी हट हट छोड़ हमरा। छोड़ दहक ने बाबू। आया का हम करता। छोड़ दहक ना। ये छोड़ू बाबूजी, हम अहाँके ए, हे, हे, नमान छी। छोड़ दहक। बाप रे। बाबूजी बाबूजी, बाबू छोड़ दियौ ना, छोड़ दियौ बाबूजी। ये खेते नहीं आई। मुंह फुला दिया। छोड़ दहक ना। बाप रे, बाप रे। बाबूजी की करै छथिन? मुंह फुला दिया। आय हमरा बेटी पर हाथ उठा। बाबूजी हमरा बेटी पर हाथ उठा। नहीं नहीं छोड़ ना दे, नहीं दे। आप आप नीक लगाइए ना, घर वाला के मार के होइ छै त नीक लगाइए ना। आँय? ससुर भऽ कऽ नमान पर हाथ उठलियै, अहाँके शरम नहि भेल? ए उ त अहाँ के हाथे उठेलू, उ त हम शुक्र मनाउ ई हमर कनिया हमर बचा लेलक अहाँ के, नहीं त कट्टा होते से उ त उड़ा दे तू। अहाँ जे तुम तुम केना छै ने बेटी से पुछलियै जे कोन वजह से भागल हाय है? बेटी से हम की पूछिए, बेटी से पूछते की हमरा पूछिए? बहिन से हमर बाबू है आँय? की पूछते? बजतै? बेटी तऽ हमरा सबटा बात कहिए दो। खाली अहाँ सब बेटी के पढ़ाबै छियै, मन के अथी करै छियै, बुझलियै कि नहि? लेकिन कहियो समझलियै बुझलियै जे बेटी एना नहि कर ओना नहि कर? की की केलक हमर बेटी, की केलक? 8-8 बजे तक सुतल रहै घर में। ना जुत्ते का 6 बजे उठ जाके मार चनचनाइत रहे, सब काम कर दे छै तैयो चनचनाइत रहे। चुप रहो, चुप हो। चुप रहो। चुप हो। हमर बहिन ठंडी में 8 बजे ते सुबह 5 बजे उठते की 8 बजे नहीं उठते? तो माया बहिन 9 बजे उठते, हम 6 बजे उठ जाई। तोरा नहीं इतना छियौ हम जे बौ के रहै छी अथी कहैत। ए हमरा बेटा पर नहीं जाओ, हमरा बेटा पर नहीं जाओ वहाँ। हाय बाबूजी, मार ई बात भऽ हिनका के अच्छा तोरा लगै मार छै? छी मार मार के बच्चा। देखै छियै हम अपना बहू के टहल खूब खूब करै छियै। मगिया हा कहीं के तें ने कहलियौ। टहल नहीं करै छी, आरो कोन काज के छी? आरो कोन काज के छी? टहले न करै अरे छी। कन्या अहाँ हटू, अकरे पक्ष लेबै अहाँ। हाँ। पक्ष किया नहीं लेबै? बाबू अहाँ जे है बात के जे है सोच समझ के बात करू। की गलती भेलै, की केलक अहाँके बेटी के से पूछलियै जे दाइ की बात भेलै पहिले बता। नहीं हमरा सब बात बता देने। अहाँ उठलियै हाथ तऽ हाथ किया मारलियै? ई नेमहार के एके बेर एलै आ ललेटी धऽ लेलियै कन्हा पर छलै। कोनो बात होइ छै तऽ स्थिर हाथ होइ छै। किया उठेलियै हमरा बेटी पर? ई पहिले बताओ। बाबूजी अगर एना करै छथिन आ कहीं जे छोड़ देलकन बेटी के तऽ रखथिन जिंदगी भर रखथिन? कोनो बात होइ छै तऽ लोक शांति से समझबै छै, समझ बुझ कऽ करै छै। आ एना जे मेहमान पर मारि देलखिन, हाथ उठा देलखिन आ तामा से छोड़ देलकै, रखतन जिंदगी भर? छोड़ देतै अकर ई मजाल, अकर ई मजाल कोन हेतै। के आनि देबै? आँय अहाँ तऽ कसाई नहि हमरा संगे बर्ताव कऽ रहली हन। हमरा बेटी के मारलियै तऽ किया? अहाँ जे कसाई नहि मानलियै हमरा बहिन के जे। अरे अहाँ के बहिन अहाँ ने बेर बेर हमरा और हिनकर बेटी बेटी छै के ने, भगा दै हुनको छी। कनिया छै, बुझलियै? अहाँ सब की बुझै छियै कि अहाँ के बाप या तऽ बाप छी हुनका तऽ अहाँ के दरेग यऽ, हिनका दरेग यऽ आ हिनका दरेग नहि छै? कनिया अहाँ चुप रहू। अरे गे तऽ एनाहिते मारि पीतै। घर में कुछ चाहे चलतै तऽ हम चले देबै? आँय कि गार्जियन छियै जे कहबै से करतै। गार्जियन से हक अधिकार तऽ हिनको न छै। एकर मतलब कथी? बेटी भगलै हिनका ई तऽ हिनके दुनू तरफ से हो है कौन? हमरा बेटी के अहाँ हँ, गलती तऽ नहि दऽ बुझै सकै तऽ छी। छथिन, दुनू बगल हाँ। से छै तऽ किया एते बात के सुनै छथिन? हमरा बेटी के आइ तक सुनने हेबै गारि दै नहि। हाँ गाँव में कथी रहै गलती छी। करै छै पूछू ना, कथी गलती करलियै? ई कपड़ा सब गंदा होय है अपने से खींचै छी। अपने आबे कि दूर से हमरा हाथ माय बाप के पोछि ना ले। नुआ खींचै है ना धोती खींचै है। आँय ई कथी लागल है घर में? तऽ अहाँ कोन पहाड़ तोड़ि देलियै? आँय कोन पहाड़ तोड़लियै? हमर बेटा के देखो तो भोरे उठैया अंगना घर बाहर ले चूल्ही चौका निपले है कन बर्तन निपले। खाना बना लै छी बढ़िया तरीका भाजी से। के अहाँ के बेटा नहीं था मगिया भजा। आँय ईमान के काम है। एहिमे मोगियाहा वाला कोन बात? एहिमे मोगियाहा वाला कोन बात? जे मर्द के काम है से मर्द ये यहाँ करतै, कहैत जे औरत के होबै, काम है से यहाँ के बेटा कहैत होबै कि हम नहि कऽ सकै छियै एहन काज। अपन काम घर में करते तऽ मोगिया भऽ जेतै। हाँ। हाँ। अपना काम ला मोगिया। की कहै छी मेहमानी, बाप बेटा एके रंग है। मौजी अहाँ के बोली विचार पर हम अबै छी आ जाइ छी। किया नहीं आयल? ई सब ये बात के लायक नहीं आदमी सब। कथी नहीं लायक है? देखै छियै? की नहीं लायक है? गार्जियन हाँ। भगैते तुम की नहीं नहीं लायक करथिन। है? ए हमर मौसा फंसा देलक तें दुआरे अहाँके बेटी से बियाह केलियै हम। बुझलियै कि हमरो नहि? ओहिमे सारू पड़ल छलै बीच में तें। नहि तऽ अहाँ घर में अपना बेटी के मेहमान बियाह करतियै। अहाँ बात के छोड़ू, बात के बुरा नहीं मानब, बुझली ना? अरे पांचों उंगली बराबर थोड़ी ना होइ छै, आ देखबे करै छियै। एना रहतै तऽ केना चलतै घर अहीं कहियौ। की करबै? रे बाप के तऽ सोचे के चाही, बाप के सोचे के चाही कि बेटी हमर केना बचतै नहीं ससुरा में, से दिमाग लगावे के चाही। जेकरा पास जतबे दिमाग रहै छै ओ इंसान ओतबे दिमाग यूज करै छै। हर तरह के इंसान छै अपना समाज में, बुझलियै? कहली ने कि पांच उंगली बराबर नहीं होइ छै। एगो बाप होइ छै जे बेटी के केहनो होइ छै घटी कुघटी तऽ समझबै छै बुझबै छै आ ससुरा बसावे के कोशिश करै छै। आ हिनका देखियौ घरे उजारे पर लागल छै। एना जे करतै तऽ कोन बेटी बचतै ससुरा में? अहीं कहियौ तऽ उहे ने कहै छै गार्जियने भऽ कऽ जब एना करथिन तऽ केना काज चलतै? आ अहूँ के कहै छी जे ससुरा के अपन घर बुझबै तब ने अहाँके हुआँ अपना जाकऽ मान प्यार मिलत। और अहाँ दौड़ दौड़ कऽ कोनो बात होइए, कोनो नीक बेजाय होइए, कोनो घटी कुघटी होइए, अहाँ दौड़ दौड़ कऽ नैहरा भगै छी। कते दिन भगबै? नैहरा भागे से पराई होइए? कते लोक ससुरा में तुसै छै आ कते लोक तऽ हियाँ कहै कि दुइये दिन पर भागि कऽ अबै छै। अरे हमर यहाँ जबै छी जे नैहरा भेल आब अहाँके पराया घर, ओ भेल अहाँके अपन घर, बुझलियै? भाय पर आ बाप पर कते दिन कुदबै? कते दिन अहाँके भाय बाप रखिए? जते भाय बाप के अहाँ पर अधिकार है ओहिसे ज्यादा अहाँके दुल्हा के अधिकार है। शादी भऽ जाय के बाद ओकर दुल्हे सब कुछ होइ छै इंसान के। बाबू हमर एहि बेस में बैरागी आ तत्ता कहै जे मुर्गा हमरा आनि दू, मुर्गा हमरा आनि दू। बुझे तऽ मुर्गा के तऽ केना आनि देबै? हाँ ई सब नहीं ना चलत हुआ, ससुराल लोग बहुत कठिन से बसै खाइ तऽ नहीं लाके देतै, बहिन तऽ खाइ की भऽ है गेलै? My खाइ, हम खाइ तऽ खराब हो गेलियै। ना बाजार चलबै तऽ अंडा खाउ, मुर्गा खाउ, मछली कपड़ा खाउ, सब खींच खिया दै छियै देबै। तऽ बहिन गंदा कऽ दे ना फंसा दे हमरा। बहिन बहिन चाहे माय चाहे कुछो करतै, बेटी भेलै माय भेलै, अहाँ पुतोह कनिया अहों के बात हम मोजर केलू लेकिन दुनू तरफ से होय ना तऽ उहे इहो ने कहै अपना छियै माय के बाबूजी। कहो हाँ। इहो अपना माय बहिन के समझाबो की कही केना काकी? नहीं कर मैं की कहियै जे तू ही अंगना नीप ले चूल्हा चौका तू ही कले हमर बहु सुतल रहतै जा सब तरफ से सब गोरा करते तऽ काम कतऽ जेतै बाबूजी काम एहन तऽ बात भागल नहि होइ घुरतै छै आँय। केकरो पर कैला अकेले अढ़ाइस पर हाथ करतै अगला जे जे अथी करबै पुतहु है अभी एगो बसै छै केकरो पर कैला अढ़ाइस करतै कैला ननद से अहाँ कंपटीशन करब आ कैला सास से अहाँ कंपटीशन करब कई दिन के ननद मेहमान ये आई कुमार है तब ना बियाह भऽ जेतै ससुरा जेतै अहाँके धन संपत्ति राज प्रताप है कि ना होय तऽ नहि अहाँ कन्या। अपने काम पर ध्यान दी जते सकै छी तते करू बुझली मौजी अहाँ तेहन उपाय लगा दियौ जे ई केना हमरा लग रहतै से दिमाग लगाबियौ आ जब हम हम पूछै छूटम छियै। छूटा करतै तऽ छूटम छूटा कऽ लेबै हम मेहमान ए ओते हाथ बिल्कुल हाँ, नहि हमरा ओते अंगना धमकी नहि दिअ छुट्टा ओते करना धमकी तऽ नहि कऽ दिअ। लिअ कथी धमकी नहि की दिअ। बुझै छियै अहाँ? चुप छै ने की बाबूजी बुझै छियै? कथी हल्ला अहीं करै छथिन? बुझै छियै आँय? ये मेहमान बड़का जिम्मेदार मेहमान सुनू सब आदमी से मुंह नहीं लगाल जाइ छै मुंह लगावे वाला एगो आदमी होइ छै बुझलियै अहाँ समझदार छी और समझदार भऽ कऽ जे कहबै छुट्टा छुट्टी कर कऽ लेबै तऽ ई बहुत गलत बात है एक तऽ ई सब ई हमरा हम घर के लोक कहै पता भऽ छियै गेलै कि मुंह में अंगी दऽ कऽ बजाबै हमरा की करबै हम मेहमान? बजबै छै मुंह में उंगली तैं दऽ को दामाद नहीं तऽ हमरा कदर कऽ रहल हन अहाँ जानबे एको करै रति छी, बुझलियै हम अपने ससुर जानै छी भए कि कऽ केहन हमर है। हाँ अरे नीक आदमी होइ छै जे बर्दाश्त करै छै नीक आदमी होइ छै जे समझै छै बात के आ हिनका सब जकाँ भऽ जाय बसता नहीं गा देखै छियै कि कते कूदे लगलै हिनका सबके बात पर नहि रहू अहाँ शादी ब्याह कहली शादी ब्याह एगो होइ छै बार बार थोड़े ना होइ छै तऽ समझैयौ बाबूजी के कथी हम समझैए समझैए। मेहमान समझे वाला इंसान के समझबै छै हर इंसान के नहि समझबै छै कहै छै ने इंसान के लिए सारा काफी होइ छै तऽ जे समझै छै ओ खुद समझे के चाही ई सब तऽ समझबे नहि करै छथिन कथी हम समझैए केना केना कऽ हम घरमे छी दोसर रहितै तऽ भागि जैते देखियौ भौजी तऽ अहाँ के बात नहीं चलतै हमरा घरवाली के गार्जियन भेलै हमर ससुर जी अहाँ के अहाँ के घर वाली के गार्जियन सिर्फ अहाँ छियै शादी भऽ जाय के बाद ओकर घर वाला ही गार्जियन होइ छै ससुर जी अहाँ के सार जी कुछो नहीं है बुझलियै बस अहाँ नीक जकाँ रखू लड़ाई झगड़ा नहीं करब आ अहाँ के समझा दै छी दाइ कोनो तरह के अगर बात होय अहाँ फोन कऽ के हमरा कहू अहाँ के तऽ बाप तेहन है कि तुरंते में अहाँ के 10 गो चाहे तऽ 10 गो एक साल में शादी कऽ दे छोटा छोटी की गुड़िया गुड्डी गुड़िया के खेल छै शादी विवाह एक बार जकरा नाम के सिंदूर लग जाइ छै मंगलसूत्र पहन लै छै इंसान चाहै छै कि हमरा सातो जन्म की जन्म जन्म तक हमरा ओकरे साथे जोड़ी बनल रहे और अहाँ केहन छै जे बार बार भगै छी अहूँ आ जाउ एक जगह रहै तऽ हरिया अहिना धन मनाइ है तऽ उहे ने कहै तऽ छी आपस में बैठ के दुनू आदमी निदान न करबै निदान कऽ लू आ की भगबै मोटा लऽ कऽ कोनो नहि बात रहत होइत जेहन माय तेहन सास केकरो बात के बुरा नहि मानब की भऽ गेलै कनिका बर्दाश्त कऽ लेबै तऽ अरे हम दूगो बात बेसी बोलेबै तऽ हम बड़का भऽ जेबै आ बड़ आदमी नहि बोलतै तऽ छोट भऽ जेतै ऐसा नहि होइ छै देखियौ अहाँ ने जाउ माँ। अच्छा से रहू दाइ अरे हमर बेटी तऽ गलती करबे करैत हेतै मानि सकै छी हमरे बेटी गलती आँय लेकिन माइयो के समझैयो बहिनो के समझैयो अहाँके बहुत बाबूजी चालि अगर खराब है। अगर ऐसन गलती होतै अहाँके बड़ चालि खराब है अहाँ बेर बेर जे हाथ उठा दै छियै किया हाथ उठबै छी मेहमान सुनू गाय पैर दै क्या बेर मोह पोता हमरा कहलक हन अहाँ एक बार नहि मारियौ आँय? दोबारा ओ किया गारि बहुत देतै? भगत संग कहतै मोह पोता हमरा गाड़ी दे नहीं आबे हम गाड़िए देबे नहीं करे छियै यहाँ के किया बजै नहीं आबैया से सब बुझै मोह छी पोता कहली कि नहि हम कहली नहीं कहै छियै ई सब गाड़ी हम अच्छा नहीं बात करै खत्म भऽ गेलै मेहमान अरे बात छोड़ू, खत्म करू मेहमान बात छोड़ू। खत्म करू जाउ आ अहाँ के कोनो जे दिक्कत तामस होई पीत पर अहाँके हम कहि देलहुँ ओहि बातके बिसरि जायब आ लऽ जाउ हमरा बेटीके लऽ जाउ नीक जकाँ राखबै मेहमान हे नीक जकाँ चलो अहाँके एके कोनो गो दिक्कत बेटी है होई, तन दुलार है फोन तन करू। बचपने से बुझली? दुलार हम आबि छिड़िया है हम लोग की कहब ला मोटा लो हमरा मोटा लो ठीक है जाओ दिन रहो। मेहमान माइयो के समझा दे बहिनो के समझा दे बुझली हाँ। ना की करबै अरे एगो आदमी घर में बता भऽ जाइ छै तऽ ओकरा लागल लागल सब नहि ने बता भऽ जाइ छै वएह ने कहै तऽ छियै समझा कऽ समेट कऽ चले पड़ै छै बात के ही मन में ठानि लियौ कि बेटी जखने एलै डोली चढ़ि कऽ पिया के घर तऽ ओतै रहै हाँ के तऽ अहाँ भी सब धर लिअ आय चल चल अच्छा चलो घुरि घुरि कऽ भगनाइ नैहरा के तरफ ई ठीक हाँ बात तऽ नहि। मारबै नहि मेहमान, अहाँ, हाथ नहि अच्छा ठीक है आ कोनो बात है मेहमान तऽ हमरा फोन कऽ कऽ कहब। ठीक है, दाइ अहूँ फोन करब चलू मेहमान। हम हियाँ से अगर जे कोनो गलती करते हमर बेटी तऽ खाली मारबै ने समझा देबै जाओ अच्छा ठीक है जाओ नहीं समझते तऽ हमरा फोन कऽ देब हम अपने चलि एबै हाँ हाँ ठीक है जाओ। बाबूजी, चलै छी। तऽ श्रोता बंधु देख लेलियै माय बाप जे होइ छै एक गार्जियन होइ छै आओर बेटीके जब शादी भऽ जाइ छै ससुरामे तऽ ओकरा लेल अपन घर उहे होइ छै कतेक आदमी ई कह दै छै कि सासुरमे अयली तऽ हम जेना नैहरामे छलियै लेट कऽ उठै छलियै जेना नैहरामे करै छी तेना हम ससुरामे करब एहन कखनो नहि होइ छै घरमे जब पुतोहु आबै छै तऽ घरके एक पर्दाके चीज होइ छै, मर्यादाके चीज भऽ जाइ छै। ताहि दुआरे हम अहाँ सबके कहै छी, अगर अहाँ सब सासुरमे छी तऽ नैहरके मतलब ऐसे नहि करब कि हम नैहरके परतर करै छी कि जेना नैहरामे छली तेना एकदम कहीं घुमि लेली, कहीं जब मन तभी सुति कऽ उठली, जे मन से केली, एना कखनो नहि करब। ससुरा एक मर्यादाके चीज छै। आओर जहिना अहाँ अपना माय बापके समझलियै तहिना अहाँ अपना सासो ससुरके समझबै। पता यऽ अहाँके, जब ससुरामे जाइ छै ने तऽ किछु ने किछु दिन इंसानके लगै छै समझैमे कि अगर किछु बाजबै तऽ हिनका बुरा नहि लागे, किछु कहबै तऽ हिनका खराब नहि लागे। ताहि दुआरे अगर कोइ तरहके अइसन बात होइ तऽ सोचि समझिके बाजब। आओर कभी भी ससुराल ही अपन घर होइ छै। एक औरत के लिए, एक औरत के लिए सबसे पति से बड़का कोइ नहि होइ छै। जब तक कुमार रहल तऽ माय बाप, आओर शादी के बाद पति ही संसार होइ छै। ताहि दुआरे ससुराल से कभी भी भागेके कोशिश नहि करब। गुड, वाह क्या बात है। एक ताली और, शाबाश। एक ताली और, एक ताली और बजा दीजिए। क्या बात। वेल डन, वेल डन। अरे वाह, ई कोन अंग्रेजी बोलल बोलिए? वेल डन। बाबूजी सिखाया था। चलिए, हमने बहुत बढ़िया, मैंने सबका कलाकारी बढ़िया था। रानी जी का भी अच्छा, रानी जी का भी अच्छा था। तीन बेर काल के पहले कह जो मारते नहीं ने। रानी जी आइ हमरा बुझाया कि आइ अहाँ ट्रेंड के लिए आइ अहाँ के जे छै रात भर नहि अहूँ के लेल साँझ तक ताली हेतै, घबराउ नहि। आइ पूरा लास्ट एनर्जी में ताली रानी जी पर बसतै। हाँ यौ शुरू कतौ होय यौ कला छोलनी छोड़ै नहि। अच्छा, ओ छोलनी जे छै, ओ छोलनी लऽ कऽ शुरू से है। पहिले माटि लागल रहे कोना में, आ बाद में छोलनी उ नहि छोड़लकै हन। आ तीन बेर बाप के कहे के हाथ काटि दहक ने, एकरा छोड़बाक चाही, तू कहे हाथ काटि दहक ने। तो तू कहती नहीं जो केना काटि देबै, बेटी के बारे सोचे पड़े है ने। हाँ, तू बता छै कनि साइड में लगा। हाँ। एकरा तऽ हम धिमकी धिमकी अबै छी ने।